हमको सर से भेटना है। ए, कौन सर से भेटना है? सर अभी इंगेज है ना। सर इंगेज है तो सर को पास जाना है हमको। नहीं जाने देगा, अभी टाइम नहीं है। टाइम नहीं है ना। हमको भेटना ही है। अरे बाबा सर इंगेज छै, अखनी नहीं भेटते यौ, माथा फुटा के छोड़ दे छै यार। जाओ 2 बजे, 2 बजे। 2 बजे? हाँ। अच्छा ठीक है, 2 बजे। कतऽ कतऽ से आदमी चलि आबै छै। एक तऽ पाले के जिंदगी यार, भरि दिना गेट पर खड़ा भेल भेल, हाँ जी नहीं जी सैल्यूट जी, कतऽ कतऽ से चलि आबै छै। सर से भेटना है। कोन सर से भेटना है? सर से भेटना है। जखनी तखनी यार एको बेर पाले के सुतऽ नहि दै छै यार, एक बेर बैठऽ नहि दै छै, हरदम सर से भेटना है। जुलूम बात छै, जिंदगिए कोन कहानी भए गेल छै। कते लोग फेसबुक चलबै छै, मोबाइल चलबै छै, हमरा आरके कहियो सेहन 2 रुपा नहि होइ छै मोबाइल चलायल। खाली ओना से आयल हमरा फल्लाँ सर से भेट, चिल्लाँ सर से भेटना। सरके ठेकेदारी लेने छै लोग, मुँह पेचा सब आबि आबि कऽ खाली नींद हराम कए देने यऽ। एक बेर के बैठबै। ए, की छी? सर से भेटना है। कौन सर से भेटना? सर से भेटना है। सर अभी यहाँ इंगेज है। नहीं भेट कतऽ सकते हैं। कतऽ से काम नहीं भेटे छै, सर से भेटना। जा अखनी 2 बजे आइए जा। ए, किछो नहीं भेटल तऽ सर से भेटना है। काम कोनो कहे ना, सर से भेटना है। हमरा आरके मुँह नहीं देने छै भगवान, खेबै पीबै नहीं, सुतबै नहीं। सर से भेटना है तऽ विद्यार्थी से भेटना है। जुलूम जुलूम आदमी छै यार। ले तऽ बैठले रह, बैठना। कते दिन से कनिया से बात नहीं भेल ये, कहै छै 1 मिनट बात करबै, कोइ से कोइ चलिए आबै छै। सर से भेटना है, अकाउंटेंट से भेटना है, तकर ठेकेदारी लेने छी हम की? गेट खुगल रहै छै तऽ कहबै जे बाप रे बाप, हम ई सब से नवाब भए गेलियै। छोड़ि देबो जागीर ना, मने ठीक भए जेतौ तोरो। पाले के जिंदगी एकदम काँचे कोचले सब दिना भात खाइ छियै, गोटे दिना आलू चटनी, गोटे दिना दालि, दालि भात तरकारी घी पापड़ अचार कहियो नहि खायल होइ छै। हरदम एहिठिना बैठल बैठल दिमाग खराब भए गेल यऽ। आइ आबै छै मैडम ना, मैडम साहेब कनिया कते दिन मुस्कल दै छै आ बाते नहि होइ छै, एकटा टका नहि छै। आइ एतै ने मैडम, हम आइ ओकरासँ हम अथी लेबै। मोबाइल तऽ छै आ पैसे जे नहि छै मोबाइलमे। यो खराब भए गेलै कि की भए गेलै? है तेरी का खूब रे। हाँ तहूँ तते दुलार भए गेल छी ने, गोटे ना मारबो पटकन ना मुँह कान फोड़ि देबो तोरो। नहि हेतै गप तऽ नहि हेतै। आ खूब ना आ बैलेंस केना कऽ चेक करै छै सेहो नहि होइ छै। स्टार 912 मे से 3 गेलै 6 आ 6 मे कऽ 4 जोड़ि देलकै 7 8 9 10। सब दिना जीरो हुए बैलेंस। की हेतै ई नौकरी कए कऽ? भात तऽ दालि नहि, दालि तऽ तरकारी नहि। वही छी हमर सहारा, और दुनियामे कोइ छै? लोग कते मोटरसाइकिल पर चढ़ै छै, कार पर चढ़ै छै, हमरा सब दिना ई टूटलहा साइकिलके असरा। बड़ा जुर्म के बात छै मैडम। ये हम 10 दिन के छुट्टी मांग, हम नहीं रहे वाला छी कि और कते टाइम भेलै मैडम आबै वाला टाइम भेलै कि नहि? तते बनै ठनैत रहै छै ने मैडमो। हेट रे मार भंगठलहा मोबाइल के, हमरा तऽ मनिया एकरा। चूरी चूरी कए दी। फेर पैसो छै जे किनबै। हेलो, हाँ, छुट्टी लए के केना के एबै? मालिक नहि छै अखनी ऑफिसमे। अगिला शनि दिन आबै छी माछ लए कऽ। हाँ, भाकुर है तरी पैसा नहि छै ओते, भाकुर सस्ता दै छै ये। हाँ, ठीक छै, ठीक छै, राखू। अग्नि मैडम आबै वाला छै, राखू ने ये। राखू ने फोन। हाँ, नहि नहि एबै। 1 किलो 2 किलो के पैसा कतऽ छै? हाँ, 1 किलो तेजपत्ता। अरे बाबा, तेजपत्ता या तोरी गाम में नहि भेटै छै। एते राखू, राखू, राखू ने, मैडम चलि एलै। ऐ तोरी। नमस्कार, नमस्कार मैडम। भाई, हम कनी काल में अहाँ से बात करै छी। हेलो। ओके। मैडम जी। हाँ, की भेल? एतना 6 महीना भए गेलै, 6 महीना लगे छै से घर नहि गेलियै यऽ। कनिया मुश्किल पर मुश्किल करै छै। एक रति हमरा हॉट हॉट दिअ ने एक रति। हॉट? हाँ, हॉट। ए बेवकूफ, हॉट कथी? हॉट, हॉट, अहाँ अपना मोबाइलमे से हॉट दिअ ने। हॉट स्पॉट। हाँ, हॉट स्पॉट, हाँ, thank you, thank you, hot. मूर्ख, तऽ क्लियर बाजे के चाही ने, हमरा तऽ गलत दिमाग में आबि गेल छलै। हॉट। बात करबै? हाँ, कनिया से कते दिना मोन भेलैया नहि देखला। लू। एहिमे खोलि दिअ ने। आह, अरे बाप रे बाप, हाँ, एलै मुल्का हिरनी सबके फोटो आबै छै। अरे। ए, कनिया से बात कर रहे कि हीरोइने के फोटो देखे ला फोन देलिए हॉटस्पॉट? कनिया के फोन करू आ मुँह बतियाउ। मुँह देखे वाला, मलका मुँह देखे वाला। हाँ, मुँह देखे वाला। लू, फोन लगा दो। हाँ। लू। अरे बाप रे बाप। हेलो, हाँ। जल्दी बात करू। बाप रे बाप, आइ काल्हि तऽ अहाँ समतोले फड़ा जकाँ लगै छियै ये। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। हाँ। मुआ। गाड़ी लेके आबि गेलियै? हम एहिठिना नौकरी करै छियै। देखियौ ने, बड़का मालिक आरू रहै छै, छोटका मालिक। एहि मैडम छियै, देखियौ ने मैडम जी, अहाँके हमर कनिया नमस्कार करैया। नमस्ते कहि दियौ हमरा साथ। नमस्ते कहै छौ तोरा जा। नमस्ते, नमस्ते। हाँ, लाइने पर रहू madam ji. Hot spot, hot hot madam जी। केहन बढ़िया कनिया से बात है झले गो। वाह वाह, अब हम ई नौकरी नहि करबै गो। आ नौकरी पकड़ राजीनामा लिखबै आ डायरेक्ट कनिया ला देखल मुँह बिला गेलै। मैडम।